हाँ। गेल छलै ऑर्केस्ट्रा देखै लए? ए, बड़ नीक लगै छलै देखैमे। गाना में कथी छलै पता है? आ उ गाना तऽ हमरा एते पसंद हो जे मत पूछू। मतलब लोंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। ए तब अहाँ सब किछो नहि देखलियै, देखलियै तऽ हम कतऽ जाओ? आरो तोरी के अहाँके नहि पता है? नहि। ए एहिठाम ए, लगे अहाँ नहि बड़ बेवकूफ छी, लेकिन अहाँ हमरा आरके बता के नहि जाइ है लेकिन। हाँ, हँ, नहि जाइ है बता। बता के नहि गेली। हाँ। कैला? कैला? एकटा लड़की के कते दिन से देखै छी, नजर पर है, बुझलियै? हाँ हाँ। नहि देखलियै? हाँ। देखियौ, एहन एहन बात छुपे ए, सुनू ने, ए, महाराज रे, तर ओकरे पाछा हम पड़ल। हम कहली भऽ सके कि अकेला में भेट अरे हम उठा ले। कहबे ने पार्टनर, करबै। उठा लेबै ओकरा। पक्का? हाँ, उठा उठा लेबै। पक्का पक्का। आइ साइत एम्हर एतै घुमै लए। घुमै लए। हाँ, ताबे दारू तारू पिए मूड बनल रहतै ने, तऽ मस्त रहतै की हेतै ने? ठीक ठीक, हेतै। दारू हेतै। मंगबै, ताबे हेतै। गुटका तुटका चल चलतै। गुटका दियौ। बुझलियै? दियौ, गुटका दियौ। तेरी के जाय जाय हेतै तऽ। ये तो लौ लौ, गुटके से काम। हाँ। राजवा, कनि उ लऽ लिअ उ हाँ, माल करगर आनै के। हाँ हाँ, आ देखियौ। हाँ, ले जा जाओ, खाओ। ओ ओ, ओकर गाड़ी की भेलै? गाड़ी एकटा छै ने ने आर जाय जाय रहतै। है, अपाची लऽ ले रातिमे, बुझल? आ चल, अपाची लऽ कऽ चल। समयो भेल जाय है। हाँ। हाँ, अपाची लऽ कऽ। बाप रे, एते सुन्दर है, देख कऽ तऽ दिमाग है। चिकना में कथी ले लेबी बुझै छियै? अरे खसी के मीट। अच्छा। आ उ जे देसी दारू कने छलै पिए वाला, बढ़िया। बिल्कुल। ए जाय जाय भाई, एते कट- आइ नहि छोड़ब, चल। भगा देलक, तते मारलक, पैरमे काँटो गड़ि गेल। तते मारलक से अथियो दुखाया माथा। आओर चलि जाइ छै अपना गाम, हमर माय कोनो छोड़ि देत? लोकके माय बाप छोड़ि दै हइ बेटीके, ससुरामे छोड़ि दै हइ सासु ससुर ने। बुझतै हमरा बेटीके एते मारलक, केश आओर नोचिके, हमर माय तऽ पाल पाल कऽ रखतै। चलि जाइ छै अपना गाम। ई कुत्ताके मीना केहन हइ, अबैत हेतै रस्तामे। चलि जाइ छी, केहन काँट गड़ि गेल, चप्पलो नहि पेन्हऽ देलक। चलि जाइ छी अपना गाम। ककरा के छोड़ि दै हइ माय बाप? पार्टनर, ओए माल मिला। हाँ, भैया देखिए, ये आइटम दिया कहै छलियै। ए अपन के के टमाटर खेत में गुलाब कैसा यौ? आरो तऽ हेयौ पार्टनर, एकटा की बुझै छै यौ? यौ पार्टनर, आइटम। हे सुनू ने, हमरा बुझाइ जरा इंद्रपदी से आयल है लड़की। तू मान, अते दिन के बाद कहियो नहीं खेली हाँ, का के- आइ दिलियो तो ये हमरा पहिने पिए दे। पाल गिरलो रे। ए रात में पार्टी कथी से करके अपना पार्टनर, हेयौ, हैया गेलै, हैया गेलै। पकड़ रे। कतऽ नुकाय देख नहि ले। कोन घट भेल? शाम पड़ल जाइ, तीनू लफा देख नहि ले। बाबा, पानि पिया। चलू यौ यार, कतऽ नुका गेल? तेरी अते दिन के बाद आइटम मिलल छलो आ तब तू हम हे। बा, हमरा तऽ ओकरा देख के मन तू ले। मोहित भऽ गेल। हमरा तऽ पाइ गिर पड़ल छल तऽ हम तऽ बचवा गेलू। हे सुने ना, हमरा विचार से जंगल है। हाँ, जंगल जंगल है। छिपल हेतै। एना कर, तीनों आदमी, तू एम्हर देख, हम एम्हर हम एम्हर देखै छी, ई एम्हर देखतै। हाँ। चलू। ठीक है। ठीक है, चलू। हाँ। ए माल, अरे बहुत दिन के बाद मिले थे, कहाँ गया चंपा रानी? अब तोर के आइटम से देखाई नहीं दे, कतऽ गेलै? कतौ नहि देखै छियै। जंगल झाड़ में गेलै तऽ गेलै कतऽ? बाप रे, एते सुन्दर आइटम, पता नहि कतऽ गेलै। कतौ नजरे नहि आबै है। हमरो देखै छियै, कतौ नहि देख रहल छै। कतौ नहि भेट रहल है, देखबो नहि करै छियै, कतौ नहि है क्या? कतौ नहि देखै छियै, कतऽ गेलै, नहि गेलै, कतऽ नुकेलै, देखबे नहि करै छियै। पार्टनर। हाँ हाँ। ओए, हैया हैया, लाल साड़ी देखै छै, लाल साड़ी। हाँ, हैया ओतऽ। अरे भाई, लाल साड़ी, हैया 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 हैया, भगले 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 भगले। ए पार्टनर, हमरा काट के गेलो पार्टनर। काट के गेल। हे ना ना ना, छोड़ो ना। केना बोले, केना बोले? आइटम मिलते रहते, बुझलिए? अरे बाप रे बाप। छोड़ू। हाँ, खतरा। ठीक है, ठीक है, लेकिन रुक, ए, पार्टनर। अरे पार्टनर, तेरे छोड़ू ना। ए पार्टनर, रो, अहाँ तऽ बढ़िया सब पार्टनर। काम खराब कऽ देली। यार दुखाय है अरे कना। की दुखात? एक तऽ हम कहै छलियै, छोड़ू। सुनू, ए, अते नीक आइटम छलै ग, ताहि आइटम के अहाँ छोड़ि देलियै। छोड़ि देलियै। वाह भाई, अहूँ के लेकिन हाँ, है आन बेर से एना करो, हाँ। जूता पहिन कऽ आयब, ठीक हाँ। छै? ठीक है पार्टनर, छोड़ू। यार पार्टनर, खराब कऽ देलियै, यार। स्वाद यार, खत्म कऽ देलियै। खत्म बहुत कऽ छोड़ू, देलकै। लड़की बहुते मिलते। अरे। पार्टी देबी कि ना साथ हाँ में? हाँ, चल। देते कि देख, ई जो एबे पैसा नहीं दे चल। ए, देते, देबै ना? हाँ, हाँ। देते। हाँ, ए, चल, खुश है। चल चल, चल चल चल। केना के लफा छोड़ देख लेलो, आइ पकड़ि लेत। होबा होबा, पानि प्यास लगल आ कलो नहि, कतौ मंडिल है। हो बाबा, सहायता करे, लफा से बचा लियौ। हमरा बड़ दुख है, ससुरो में बड़ दुख है, घरवला मारल तीनू लफुआ। ई लफुआ आर चलि ले, ओ तीनटा लफा दारू पी के आइ हमर ओ बा। अरे कैला डरै बाबा। छी? कैला डरै छ? तीन गो लड़का हमरा छलके, लेबारी छलके बड्डा बाबा। हम तऽ भागि गेली, लाग से हमरा अथी बचि गेल ना। ई लड़का हमरा तीन लड़का जेने से कऽ देत बाबा। तीन लड़का? हाँ, बड लेबारी छल बाबा, ससुरा में अच्छा, मारल। तै सब ला तू एकदम टेंशन नहीं करो, ठीक है बेटी? हाँ। अब यहाँ कोई बात के टेंशन नहीं है, नहीं बिल्कुल डरना है। तुम एक काम करो, चलो यहाँ, तुम बड थकी हुई है। दुखी छी बाबा, बड ठीक मारल है, ठीक है घरवला। बेटा, तुम आओ, तुम आओ, यहाँ पर आओ, यहाँ पर आओ, आओ इधर आओ, बैठो। यहाँ कुछ नहीं होने वाला है बाबा का स्थान है। ठीक है बाबा। यहाँ पर तुम बैठो, हम पानी लेके आता है तेरे लिए, ठीक है? ठीक है बाबा। यहाँ डरना बिल्कुल नहीं है। हो बाबा, जान बचि गेल, हमर इज्जत बर्बाद कऽ दैती। और तीन गो लड़का, बाप रे, की छल ग, कोन मथी छल ग, घरवला भगा देलक। बस बाबा के सहारा। हे बाबा, प्यास लगल है, पर पानि प्यास लगल। आइ तक हम एते दिनसँ मतलब बाबाजी बनलहुँ, अखन तक एहन चीज हमरा हाथ नहि लगल छल। ईश्वरके वरदान देखियौ, बाप रे बाप, की कहू। ए आइ चीज छै, कनि पानी तऽ लऽ कऽ जाय दिअ बेटा। हाँ बाबा। लो, पानी पी लो। हो बाबा। बेटी। हाँ बाबा। क्या हुआ अब? नहीं सब कुछ नहीं बाबा। अब शांति मिला ना? हाँ। पहले से तो शांत हो। हाँ। अब शांत यहाँ छी। लड़का को बिल्कुल टेंशन मत करो तुम, समझी? हाँ बाबा, ई किया हाथ दै छी? देखो, तुम थकी हुई है, डरी हुई है, इसके लिए तुमको शांत करने के लिए हम ऐसे कर रहे हैं। हाँ बाबा। तुमको टेंशन मत करो, हम जो कह रहा है तुम समझो बात ठीक को है बाबा। समझो। आज तो चलो कोई बात नहीं, फिर से इसको हम मनाते हैं। बेटी, हाँ। किसी प्रकार का घबराहट तो नहीं है ना? नहीं बाबा, तो चलि एलियै मंदिर में तऽ नहीं बाबा, कुछ। ठीक है ना? हाँ, ठीक। तो अब यहाँ तुम एकदम शांति, तुम टेंशन बिल्कुल मत करो। हाँ, समझी भाई, ना? कथी करै छौ तू? अरे अरे, कुछ नहीं कर रहा हूँ। बाबा, ई कथी अरे करै छौ? कुछ नहीं कर रहा हूँ बेटा। तू देखो, तू डरो मत। नहीं जो डरै कह रहा छी हूँ बाबा। तू बात करो। हाँ। एक मिनट, कुछ नहीं मैं कह रहा हूँ, समझी ना? छोड़ो ने बाबा। तुमको जो कह रहा हूँ समझो, बात को समझो। हाँ। अरे समझो, ऐसे कैसे हो रहा है? बाबा, तू अथी की काम कर, बेटी समान हम छियै। इतना दिन का हमको फल मिला है बेटी, तू टेंशन काहे लेती बाबा, है? बहुते आशा लगा तोरा अरे लाल छलियै। कैसे बाबा। जाने दूंगा? नहीं जान, नहीं छोड़ो जा बाबा। सकता। अरे रुको, अरे रुको, कैसे भाग गई? अरे रुको रे, अरे लो, हे भगवान, क्या दिया था, क्या मिला? ये तपस्या से हमको क्या होगा? कुछ भी नहीं हुआ।